दोस्त रो की करै छ? रामदेव बाबा के योग कर छु पार्टनर। देखी, हमर कहे के अर्थ छला जे एबेर तू अग्निवीर में भरि दही फॉर्म, हमहूँ भरि रहल छियौ, बुझली? चल, दुनू आदमी संगे चलै छी, की कहै यौ छी? पार्टनर, हम रामदेव बाबा के योग में ठीक छियौ, बुझली न? साले जवाब छौ कतौ अटकि जेतौ साँस। बिना पाइ अगर जेबी में नहि रहतौ तऽ बुझली, जते ज्यादा पाइ रहतौ ने, ओते ज्यादा साँस खिचेतौ, ई चीज बुझलही? से तो ठीके छै पार्टनर, हम लेकिन रामदेव बाबा के योग्य में ठीक छियौ। अरे बात बुझी ने रो, बेटर के पहिले बुझी जे की होइ छै, बुझली? हमर कहे के अर्थ इएह यऽ बुझली ने जे 3-4 साल में अगर बढ़िया मेहनत कए लेबै ने, तऽ 3-4 साल में 35 लाख से 40 लाख रुपया भेट जेतै, की हम बुझली? पिछले साल हुआ अग्निवीर के तैयारी कए के आबि गेलियै। ओहिमे जे 3 बजे भोरहरिया मे नंगटे कए के जे मारै छै ने राम दुलारी से आ रोज चालीसा पढ़ि कऽ, तहन पता चलै छै बौआ। तोरा तऽ लगै छौ कि जेना हम अपने दुआरि कहि रहल छियौ जे 35 लाख खाली हमरे टा भेटत। हेलो, तोरो भेटतौ रो। रे सेहो तऽ बौआ, बुझही। 35 लाख हमरा नहि चाही, बुझल? तोरा जतऽ जबाक छौ, अग्निवीर जे वीर करेलक जो। नहि नहि, जेबै तऽ दुनू आदमी संगे जेबै। हमरा रातिमे मुखिया से मैटर भए गेल रहा और ई बात के हम आनि लए लेने छियै, बुझली? तू कतौ जो, हम तऽ रामदेव बाबा के योग में एकदम ठीक छियौ बौआ। दोस्त, समझ रहा है? अगर हम लोग तुम खुद ही सोच के देखो, अगर इस बार हम अगर मुखिया का चुनाव निकाल लेते हैं हाँ पार्टनर, तो अगला बार हमको जो है सो विधायक का चुनाव लड़ने से कोई नहीं रोक सकता है। कह रहे हो? पार्टनर, तो हम एक बार जाकर देखते हैं पार्टनर, लेकिन हम गेट के बाहर रहेंगे पार्टनर। अरे ठीक है, कोई बात नहीं, तुम गेट के बाहर रहना, पहले चलो तो। समझ रहे हो पार्टनर? समझ तीन रहा है। बजे भोररिया में जो हमको मारा, हम तो भाग कर जरूर आ जाएंगे। अरे आप जो दोस्त। करना है जो करो, आप चलो जल्दी से अरे दौड़ने के दोस्त, लिए। हम तुमको इस बार अपना पीए बनवाएंगे, ठीक है ना? हाँ, चलो। ना चलो। तुम। चलो। चलो, दौड़ के आते हैं। दोस्त, लग रहा है कि बुढ़वा भी अग्निवीर का तैयारी कर रहा है। भारत माता की जय। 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 तोरा बाप का जय, तोरा my का जय, तोरा दीदी का जय, ए तोरा बुढ़वा, मौसी का जय। ए बुढ़वा, तू अग्निवीर बनवा। ए, तू अग्निवीर बनवा।